कोना गेलियै सुनै छियै? कथी कहै छी रे? खाली जखनी तकली हल्ला करिते रहै छी। आ भेलो तोरा कथी? कतला बड़का बड़का आँखि निकालै छी। हम अते प्यार से चाल करले खाली एक दुटा गीत सुना देते त झरे किया उठे छै? कोन गीत सुनेबो तोरा? गीत सुने के तोरा हिसका लागि गेल? सब दिन सुनाइ छली त नहीं लगतै। गीत सुनबी रे? हाँ। कोन गीत सुनबी? कोनो गीत गाब ना। कोनो गीत? हिंदी के नेपाली? तोरा जे नीक लागै छौ सब दिन हमरा जे सुनाइ छली से। हाँ। क्या कभी यादों में आऊं कभी ख्वाबों में आऊं, मैं वो खुशबू नहीं जा हवा में खो जाऊं, कभी यादों में आऊं कभी ख्वाबों में आऊं। भेलो एकेटा और नहीं सुनाबी? और सुनबी। तू गीत सुनाइ छी ना। हाँ। त हमरा जतेक रिस तीस उठल रहै छै सब हरा जाइ छै। और सुनबी अखरा? हाँ। कोन सुनेबौ? अथी वाला अभिजीत के सुना दै छियौ। सुना। अभिजीत के आ कोन वाला छलो? अथी वाला। कथी? आँखों में हमने आपके सपने सजाए हैं, बस आप आप आपने मुझ में समाई है, बस मेरी आँखों आँखों में बस तू ही तू समाई। तू तो गीत सुना सुना हमरा नींद लगा दै छी। कनी भोजपुरी गीत लगा ने पूरा। भोजपुरी गीत? हाँ, त ऐसे हमरो गाबै ले आबो त हमहु संग देबो। कनी तू जीन्स ढीला करा। कनी सा जीन्स ढीला कर कहै छै। कनी तू जीन्स ढीला कर नहीं। कनी सा जीन्स कनी दोसरे गाब। दोसरे? दोसर कोन गाबो? भोजपुरियो नहीं है छो ओते गावल। कोन गाबियो नहीं गाबियो? अमर पाली रे गीत छै ने? नहीं छो गावल। नया नया गीत छो नहीं है लबका गीत सब। नहीं तो पुरने गीत गाब। शीशा के दिल बनल रहे टूटल बिखर गइल, साथी मिलल रहे एगो मिलके बिछड़ गइल। हाँ साथी मिलल रहे एगो मिलके बिछड़ गइल। आ गेल छली कते? कते गेल छलियै? कोना भरा गेल छलियै की रे? हम सब ठेता गेल त तू कत नहीं छली। कोने भरा गेल छलियै रो? झूठ झूठ नहीं बोल। हमरा रिस उठ जतो त हम नहीं बोलबो। कह कते गेल छली? तो तोरी के एके ठिना रहबै, लोक सब एके ठिना कहै रहै छै। त हम ताकली सब ठेथिन जते जते जाइ छली तत तत सब ठे ताकली तू नहीं छली। कत गेल छली? कत जेबै रे गेल छी ओना भरा गेल छलियै। हम जाइ छी बाजार घूम के बे 7 तक में घर एबो, अखनो नहीं एबो बुझली ने? बाजार सजार करे छै जैसा लै ले छै ओरा गेल छै सब कुछ। ता भरि दिना घर के काम करिहे, घास होते गाय माल के लगाइहे। हम जाइ छियौ से बुझ राख। आ चलि गेलही त की हाल होतो? ठीक है, वो 7 लाख में एतै ने ताले हम चलि जेबै घुरि के। हमरा घर में नहीं देखै छियै। कौन छलियै घरे में रहै ले, गाय माल के घास पानि दै ले, त फेन ई कतऽ चलि गेलै बुझाइया? गेल हेतै फेन ओहि 103 लगल। जते कहै छियै नहि जाय तते जाइ छै। आइ आबै रहै घर आ पीठ ससारि देबै। आइ घर जेतै ती बजार खसुआ के पीठ नहीं ससारि देलियै त हम फेन कहिलियै आबै रहै ने। आइ हम ओकरो रो नाम समतोलिया में। चल गेली रा चल गेली चल गेली चल गेली चल गेली चल गेली हां हां चल गेली कला मारै छी हे चोट कला मारै छी। कतऽ गेल छली कतऽ गेल छली? तू तऽ कल दे तोरा कते छौ कतऽ घर वाला छी हमर घर वाला छी हमर कतऽ जाइत हमरा कथी होतै हमरा घर के होतै त नै जेबै कतरा घरे में बैठल रहबै। तोरा हम उहे से मुंह फोड़ के कहलियो हम जाइ छियै बाजार तू कतौ नै जाहिया घर में गाय मार के घास पानि दिया त कतऽ कतऽ मरे गेल छली कतऽ मरे गेल छली? नै बाबा बदर के हम जाइ छियै। हे रुक हे चल हमरा चल हम नै रहबो नै जेबै। हमर बात सुन न रे जे सुनबे न करै छी लगे छौ सुन न कथी कहै छी देह तोड़ि देली हमरा रो बड़ मारली मुंह फोड़ देबो और बाजी दागलो। हे नै जो ने हे सुन न नै जेबै आब जेबै बदर के नै जेबै नै जेबै करै छै कतबो कहै छै नै जाय नै जाय त हेतलन त नै जेबै आब चल घर चल। नै जेबी साचे का? नै जेबू त साचे नै जेबी? नै जेबो आ जेबी त हम फेर छोड़ के चल जेबो। नै नै जेबै आब चल साचे नै जेबी ने? नै जेबै खेत त कान पकड़ ले कान पकड़ै छी के उठ बैठ कर नै जेबो कह के 10 तारीख को नै जेबो हम तो आप से नै जेबो आप नै जेबो कह के कह नै जेबो ले नै जेबो चल कसवा चल चल गेला त देख की होतो।